गोर लगै छी। हम विकास, मिथिला विकास संगठनके संस्थापक छी आओर राष्ट्रीय अध्यक्ष सेहो छी। सामाजिक सेवामे रुचि रखै छी आओर मैथिलीके प्रति समर्पित छी। 2017सँ मैथिलीके लेल हमसभ आवाजके बुलन्द कयने छी। 2017के बाद जहन हमर सबके आवाज बुलन्द भेलै तऽ मैथिलीके बिहार कैबिनेटमे पास कयल गेलै। एहिबेर बिहार कैबिनेटमे पास भेलाके बाद फेर मैथिलीके ऊपर सिर्फ राजनीति रोटी सेकबाक आयोजन भऽ रहल छै। अहाँके बताबैत चली, भारत देशके सबसँ बड़का जे खूबी छै वो इएह छै, देशमे हर क्षेत्रके अपन एक अलग मातृभाषा छै आओर ओहिमे जँ कोनो भी धियापुताके पढ़ाइ लिखाइ होइ छै तऽ ओकर डेवलपमेन्ट जे छै, दिमागी विकास जे छै, किछु ज्यादा होइ छै। किछु ज्यादा नहि, कहबाक तात्पर्य छै जे बहुत ज्यादा होइ छै। ओहि स्थितिमे जँ मातृभाषाके प्रायः मृत कऽ देल जाय तऽ ओ विद्यार्थीके या ओहि क्षेत्रके बच्चाके साथ एगो बहुत बड़का नाइंसाफी होइ छै। शायद बिहारमे मैथिलीके साथ इएह किछु भऽ रहल छै। महात्मा गाँधी कहने छलखिन, जे बच्चा अपन मातृभाषामे अध्ययन करै छै, पढ़ै छै, ओकरा जे छै से विकास करऽके, आविष्कार करऽके क्षमता ज्यादा होइ छै। अखन हमर उपराष्ट्रपति जे छथिन, ओहो बेर बेर एहि चीजके संकेत दऽ रहल छथिन। हमर नया शिक्षा नीति जे लागू भेलैए, ओहोमे बेर बेर संकेत पड़ि रहल छै जे सबसँ बेसी मातृभाषाके बढ़ावा देल जाय। तकर बावजूदो बिहारमे नीतीश कुमार मैथिलीके ऊपर सिर्फ राजनीति रोटी सेकऽमे लागल छथिन। अखन फिलहालमे जखन 2 से 1 दिन पहिले लखनऊमे जे माननीय गृह मंत्री अमित शाह जी खुद एहि चीजके मानलखिन हेँ जे मातृभाषा, राज्य भाषा, मातृभाषा या लोकल भाषा, ओहिमे धियापुताके प्राथमिक शिक्षामे कमसँ कम पढ़ाइ करेबाक बहुत ज्यादा जरूरत छै। शिक्षाके स्तर जँ नीक करबाक छै, शिक्षाके स्तर जँ बढ़िआँ करबाक छै, बच्चामे आविष्कार करबाक क्षमता जँ बढ़ेबाक छै, तऽ मातृभाषामे शिक्षा देनाइ बहुत जरूरी छै। प्रणाम करै छी। हम आग्रह करब सब गोटेसँ, अपन धियापुताके शिक्षा मातृभाषामे देबाक कोशिश करू। एगो टाइम्स ऑफ इंडिया आइसँ कुछ साल पहिले छापने रहै जे बिहारके बच्चोमे भाषाई ज्ञान बहुत कम होते जा रहा है। अगर सबसँ बड़का रीजन छै कि हमर बच्चाके जे छै से मैथिली हम पूर्ण रूपसँ सिखा नहि पबै छियै आ ओ सीख नहि पबै छै। जाबे तक ओ भाषाई ज्ञान लेते लेते, ताबे तक ओकरा टूटल फूटल हिन्दी या कोनो आओर भाषा सिखा देल जाइ छै, जाहिके बदले ओकरा भाषाई ज्ञान नहि भेट पबै छै आओर ओ बच्चा कमजोर भऽ जाइ छै। शिक्षा लेबऽमे, आविष्कार करऽमे या दिमागी रूपसँ कोनो भी वर्क करऽमे ओ बच्चा काफी कमजोर भऽ जाइ छै। ताहि दुआरे मातृभाषामे कोनो भी बच्चाके शिक्षा दियाबऽमे एगो बहुत बड़का, शिक्षाके विकासके लेल बहुत बड़का हथियार जे छै से सब दिन बनैत एलैए आओर बनतै।